नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचै। आजुक वीडियो अछि बिहार स्टेट 2023 अर्थात S T E T state teacher eligibility test, राज्य शिक्षक पात्रता परीक्षा। एहिमे अहाँके जे छै से सिलेबस जे हम कवर करवा रहल छी ओ भऽ गेल अहाँके नाइन्थ आओर टेंथके, यानी पेपर 1के, आओर भऽ गेल इलेवेंथ आओर ट्वेल्थ पेपर 2के। पेपर भऽ गेल अहाँके मैथिली, मैथिली भऽ गेल। देखियौ, एहिमे इकाई 1 जो देने अछि, पेपर 1 आओर पेपर 2मे जे छै से 14टा यूनिट अछि। आओर एहिमे जे छै से यूनिट अर्थात इकाई भऽ गेल। पहिल इकाई भऽ गेल अहाँके जे छै से अहाँके देखियौ कथा साहित्य। एहिमे हम वी वी आई क्वेश्चनके जे छै से कवर करबायब। अहाँ सब बिल्कुल जे छै से वीडियोके स्किप नहि करबै। तऽ देखियौ, ई अहाँके पहिल इकाईमे भऽ गेल अतीत कथा संग्रह। क्वेश्चन केना बनै छै वएहके बारेमे जे छै से हम चर्च करब। तऽ देखियौ, पहिल अहाँके जे छै से ऑब्जेक्टिव एते बनि गेल। हिनकर नाम जे छै से अहाँके अतीत कथा संग्रह जे छै से रचयिता भऽ गेल अहाँके प्रोफेसर उमानाथ झा भऽ गेल। पहिल एते अहाँके ऑब्जेक्टिव बनि गेल, आगुओ जाके हम बतायब। ओहिके बाद हिनकर जन्म देखियौ अहाँके 1 जनवरी 1923 ईस्वीमे भऽ गेल आ जन्म स्थान भऽ गेल मधुबनी जिलाके गहरैल गाम भऽ गेल। तऽ प्रोफेसर उमानाथ झाके जन्म कहिया भेलनि? तऽ 1923 ईस्वीमे। हिनकर जन्म स्थान कतऽ अछि, कोन ठाम भेलनि? तऽ मधुबनी जिलाके गहरैल गाम भऽ गेल। तऽ एहिना अहाँके ऑब्जेक्टिव बनै छै 4टा 5टा, तऽ एतहि अहाँके ऑब्जेक्टिव बनि गेल। ओहिके बाद देखियौ, ई कथा जे छै अहाँके अतीत कथा, यानी अतीत कोन विधाके रचना थिक? तऽ ई देखियौ, एकर अहाँके भऽ जायत कथा भऽ जायत, कियाकि कथा छै तऽ कथे ने हेतै। अहाँके यूनिटे कहि रहल अछि कथा, एतऽ देखियौ कथा साहित्य। ठीक छै, तऽ एहिना जे छै से ऑब्जेक्टिव सब बनतै। ओहिके बाद देखियौ, एकर पहिल जे छै से अहाँके बनि जायत ऑब्जेक्टिव बनत वन लाइनर अहाँके ऑब्जेक्टिव रहत। एहिना घुमा फिराके जे छै से अहाँ सबके क्वेश्चन पूछत, अहाँ सब याद राखू आओर ध्यान राखब। देखियौ, अतीतक रचनाकार के थिका? तऽ उमानाथ झा। ठीक छै, ओहिके बाद देखियौ, अतीतक प्रकाश्य के लिखने छथिन? तऽ डॉक्टर मदनेश्वर मिश्र और अध्यक्ष मैथिली अकादमी पटना भऽ गेल। ठीक छै, ओहिके बाद देखियौ अहाँके पहिल प्रकाशन कहिया भेल? तऽ ई अहाँके 1984 ईस्वीमे पहिल बेर प्रकाशन भेल अछि, 1984 ईस्वी। पाँचम भऽ गेल, अतीतमे कतेक कथा सम्मिलित अछि? तऽ 13 गोट, 13 गोट कथा अहाँके अतीतमे सम्मिलित अछि। छठा भऽ गेल, प्रोफेसर उमानाथ झाके पहिल कथा संग्रहक नाम थिक? तऽ देखियौ, याद राखब किछु जे छै से ओकर कथाकार छै, ओकरा जीवनसँ सम्बन्धित ओकर एकटा दूटा जे छै से, मानि लिअ ई कथा पूछि रहल छै तऽ कथासँ सम्बन्धित ओकर जे भी एहिसँ रिलेटिव ओकर आओर पोथी हेतै, तऽ ओहि पोथियोके अहाँ सब याद राखब, कियाकि एनाहितो पूछि सकै अछि जे हिनकर अलावा जे छै से मानि लिअ प्रोफेसर उमानाथ झाके जे छै से कोनो दोसर कथाके नाम कहू। तऽ आगू चलू, हेतै तऽ अहाँके हम बतेबे करब, ओना नहि छै। अहाँके अतीत कथा भऽ गेल। ठीक छै, ओहिके बाद एकर देखियौ पहिल कथा है। देखियौ, एतऽ हम कहने रही अहाँके, ई तऽ हम बता देलहुँ अहाँके अतीतमे कतेक कथा सम्मिलित अछि, तऽ 13टा भऽ जायत टोटल कथा जे छै से एहिमे शीर्षक, कथाके शीर्षक ओ 13टा छै एहि पोथीमे। ठीक छै, छठा भऽ गेल, प्रोफेसर उमानाथ झाके पहिल कथा संग्रहक थिक? तऽ रेखाचित्र। तऽ हम कहने रही अहाँके एहिसँ रिलेटिव हिनकर जे छै से दोसरो कथा सबके जे छै से नाम याद राखऽ पड़त, पूछि सकै अछि आओर हमरा कन्फर्म अछि जे पुछबे टा करत। ओहिके बाद एकर सातम जे छै से अहाँके ऑब्जेक्टिव बनत, प्रोफेसर उमानाथ झाके कोन कथाकारक रूपमे जानल जाइत अछि? तऽ ई बहुत इम्पोर्टेंट अछि। देखियौ, प्रौढ़ कथाकारके रूपमे जानल जाइ छै। ओहिके बाद एतऽ देखियौ, आठम भऽ गेल, प्रोफेसर उमानाथ झा कहियासँ कथा लिखब प्रारम्भ कयलनि? तऽ ई अहाँके जे छै से 1940सँ लिखनाइ शुरू केलकनि। ओहिके बाद एतऽ देखियौ, नवम देखियौ, नवम भऽ गेल, अतीत कथा संग्रहसँ अहाँके पाठ्यक्रममे कतेक कथा अछि? तऽ 7टा या 7 गो। तऽ देखियौ, अहाँके सिलेबसमे जे छै से अहाँ सिलेबसमे जाके देखियौ। एतऽ अहाँके जयन्ती भऽ गेल, रहस्य भऽ गेल, दाम्पत्य भऽ गेल, गाम घरक गप भऽ गेल, अतीत भऽ गेल, प्रायश्चित भऽ गेल, जीवन संघर्ष भऽ गेल। अर्थात हमर कहैके भेल जे एहिमे 13टा कथा छै, मुदा अहाँके पाठ्यक्रममे अर्थात सिलेबसमे 7टा कथा अछि। एहिसँ 7टा कथाके चर्च कयल गेल छै, जे जयन्ती, रहस्य, दाम्पत्य, गाम घरक गप भऽ गेल, अतीत भऽ गेल, प्रायश्चित भऽ गेल, जीवन संघर्ष भऽ गेल। तऽ वीडियोके बिल्कुल अहाँ सब स्किप नहि करबै, कियाकि हम किछु किछु गप इम्पोर्टेंट कहब बीच बीचमे। ओहिके बाद देखियौ, एतऽ भऽ गेल अहाँके दसम भऽ गेल, रहस्य कथाके नायिका के थिकी? तऽ श्रीमती कान्ता। आओर अहाँके एनाहितो क्वेश्चन बनि सकै अछि। इएहमे देखियौ, 2टा क्वेश्चन आओर ऐड भऽ जेतै। श्रीमती कान्ता कोन कथाके नायिका अछि? तऽ रहस्य। याद रखू, देखियौ, 2टा क्वेश्चन एते बनि गेलै। 11 भऽ गेल, जीवन संघर्ष कथामे जीवनसँ के संघर्ष करैत छथि? तऽ सुधाकर मिश्र। बुझि गेलियै? आओर एनाहितो अहाँके क्वेश्चन बनि गेल कि सुधाकर मिश्र अहाँके या कोन कथाके पात्र अछि? तऽ जीवन संघर्ष। बुझि गेलियै? ओहिके बाद एतऽ देखियौ, 12 भऽ गेल, गाम घरक गप कथामे पूर्णिमाक पिता छलथिन? तऽ फेकू बाबू। फेकू बाबू कोन कथाके पात्र अछि? तऽ गाम घरक गप। ठीक छै, 2टा क्वेश्चन एनाहितो बनि गेल। तऽ देखियौ, एहिमे जतेक क्वेश्चन हम देने छी, ओहिसँ एक्स्ट्रा क्वेश्चन सब अहाँके बनि जायत। पढ़ैके तरीका समझू, एकटा क्वेश्चनके याद करबै तऽ 2टा 3टा क्वेश्चन अहाँके तैयार हैत। 13 भऽ गेल, प्रायश्चित कथामे राम बाबू कथी छथिन? तऽ आशु कथाकार। आशु कथाकार पात्र कोन कथामे प्रयुक्त भेल अछि या वर्णित अछि? तऽ प्रायश्चित कथामे। ठीक छै। 14 भऽ गेल, अतीत कथामे कवि हाउसमैनक मित्र के छलथिन? तऽ डिक। डिक कोन कथाके पात्र अछि? तऽ अतीत कथामे। अतीत कथामे। बुझि गेलियै? अतीत एकटा कथे छै आओर अतीत कथा संग्रह सेहो छै, यानी पोथीके नाम भऽ गेल अतीत कथा संग्रह, आओर ओहिमे एकटा कथा छै अतीत। बुझि गेलियै? ओहिके बाद अहाँके 15 भऽ गेल, सब दिन ना होइत एक समान के बजैत अछि? तऽ भिखारी। बुझि गेलियै? भिखारी बजैत अछि। आओर 16 भऽ गेल, गाम घरक गप कथामे ओकील साहेबके की नाम छनि? तऽ चतुर्भुज ठाकुर। चतुर्भुज ठाकुर कोन कथाके पात्र अछि? तऽ गाम घरक गप। ओहिके बाद जयन्ती देख लियौ, 17 भऽ गेल, जयन्ती कथाके नायिका के थिकी? तऽ बाल विधवा जयन्ती। आओर जयन्ती कोन कथाके पात्र अछि? तऽ जयन्ती कथाके। बुझि गेलियै? 18 भऽ गेल, जयन्ती कथाके जयन्ती के थिक? तऽ एक बाल विधवा। बाल विधवा भऽ गेल। ओहिके बाद देखियौ, एनाहितो ऑब्जेक्टिव सब अहाँके हेतै, आओर अहाँ सब एकरा जे छै से पूर्ण रूपसँ देखू। हम जे छै से अगिला वीडियो सब सेहो हम अपलोड कऽ दै छी। तऽ ओहिके बाद देखियौ, 19 देखियौ, रहस्य कथामे मुख्यतः कएटा पात्र अछि? तऽ ई अहाँके ऑब्जेक्टिव बनि जाइ अछि, 3टा। लेखक भऽ गेल, कान्ता भऽ गेल, आ हुनकर पति वैद्यनाथ। कान्ताके पति के अछि? तऽ वैद्यनाथ। एनाहितो अहाँके ऑब्जेक्टिव बनि जायत कि रहस्य कथामे कान्ताके पति के अछि, तऽ वैद्यनाथ भऽ जायत। बुझि गेलियै? ओहिके बाद एतऽ अहाँ सब 20म देख लियौ। 20म भऽ गेल लेखक स्वयं कोन कथाके केन्द्र बिन्दु मुख्य पात्र छथि, तऽ रहस्य कथाके लेखक के अर्थात प्रोफेसर उमानाथ झा। बुझि गेलियै? 21 पर आबि जाउ। शैलेन्द्र झा आ सविता कोन कथाके पात्र अछि, तऽ दाम्पत्य। 22म भऽ गेल गाम घरक गप कथामे मूल पात्र सब छथि, तऽ ई अहाँके मेन एहिमे पात्र सब जे छथि अहाँके के सब भऽ गेलै, पूर्णिमा भऽ गेल, मुखिया जी, फेकू बाबू आओर वकील साहब। तऽ देखियौ एहिमे किनको भी नाम दऽ देत आ कहत कि जे पूर्णिमा कोन कथाके पात्र अछि, मुखिया जी कोन कथाके पात्र अछि, फेकू बाबू कोन कथाके पात्र अछि, वकील साहब कोन कथाके पात्र अछि। बुझि गेलियै अहाँ सब? आओर अहाँ सब जे छै से करब कि हमरासँ जते गोटे पी डी एफ लेलहुँ या बी ए के अहाँ सब लग सिलेबस अछि, मटेरियल अछि, तऽ ओहिमे करब कि ज्यादा एखन तऽ समय अछि नहि, तऽ अहाँ लास्टके कथा सबके पात्र सब देख लेबै आओर मेन कथा वस्तु सब जे छै से ओ मेन मेन पॉइंट सब अहाँ देख लेब। कवि लोकनिके, साहित्यकार लोकनिके जीवनसँ सम्बन्धित हुनकर कृति सबके सेहो देख लेबै। मतलब ओकर सबटा कृति नहि देखबाक छै कि मानि लिअ जे यूनिटमे मानि लिअ ई कथा छै तऽ कथेसँ सम्बन्धित ओकर दोसरो अहाँ सब देख लेबै, दोसरो कृति सब कथा सब देख लेबै। आब ई नहि कि अहाँके ओकर कवितो देख लियौ, एकांकी देख लियौ, उपन्यास देख लियौ। मानि लिअ कथा यूनिट छै तऽ कथे ने ओ देखबै, अहाँके उपन्यासक यूनिट छै तऽ उपन्यास देखबै, आ नाटक यूनिट छै तऽ ओकर अदर नाटक जे छै से ओ देखबाक छै। तऽ ई मे जे छै से अहाँके समाप्त भेल। आब हम अगिला जे छै आबि गेलहुँ दोसर यूनिट 1 मे मैथिली कथा धारा। ई कथा संग्रह भऽ गेल आओर कामाख्या देवी एकर सम्पादिका भऽ गेल आओर ई साहित्य अकादमी दिल्लीसँ प्रकाशित भेल। तऽ देखियौ किछे पोथी सब जे अछि जे दिल्लीसँ अहाँके प्रकाशित भेल छै, मुदा लगभगमे सब जे छै मैथिली अकादमी पटनासँ भेल छै। जँ याद नहि रहत तऽ ओतऽ अहाँ मैथिली अकादमी पटना डालि देबै। मतलब अदर पोथीके बारेमे जँ अहाँके पूछि लिअ, एतऽ तऽ अहाँके दिल्लिए हेतै, दिल्ली देबऽ पड़त। बुझि गेलियै? तऽ ऑब्जेक्टिव तऽ बनेनाइ एतयसँ स्टार्ट भऽ गेल, बननाइ एतयसँ स्टार्ट भऽ गेल, अहाँके शुरू भऽ गेल। तऽ एकर सम्पादिका के छथि तऽ कामाख्या देवी। कतऽसँ प्रकाशित भेल अछि? साहित्य अकादमी दिल्लीसँ। बुझि गेलियै? एहिमे देखियौ कएटा कथा अछि। देह भऽ गेल, लाल कार्ड भऽ गेल, टूटैत किलक जाँत भऽ गेल, यानी 1 2 3, और ढेप भऽ गेल 4, 1 खीरा 3 फाँक 5, 1 पीढ़ीके अंतर 6, फसरीके 1 छोर, अतः 1 छोर हैत, 1 छोर यानी 7 और 8 यानी कंचनिया 8 भऽ गेल आ मोर 9 भऽ गेल। यानी अहाँके पाठ्यक्रममे मैथिली कथा धारासँ कतेक कथा अछि तऽ 9टा। बुझि गेलियै? एतऽ अहाँके ऑब्जेक्टिव एकटा बनि गेल। वी वी I objective पर अहाँ सब एक नजर दौड़ा लिअ। एहिमे जे छै से बहुते ऑब्जेक्टिव बनै छै। आब देखियौ हम ऑब्जेक्टिव केना बनौने छी, अहूँ सबके बता दै छी। प्रत्येक जे छै से अहाँके कथा अछि, कियाकि ई तऽ सम्पादिका छै ने, तऽ सम्पादिका ई सभक मानि कथाकार के एक एकटा कथा के लऽ के और एकरा जे छै जे एकटा मैथिली कथा धारा नाम दऽ देलकै। ई कथा संग्रह भऽ गेलै आ ई सब अहाँके शीर्षक नाम भऽ गेल, शीर्षकक नाम भऽ गेल। तऽ ई प्रत्येक जे छै से कथा सब जे छै से अलग अलग कथाकार के छै ने, तऽ अलग अलग कथाकार के बारेमे अहाँ सबके पूछत तऽ अलग अलग के सेहो नाम याद राखऽ पड़त। बुझि गेलियै? तऽ चलू हम आगू बढ़ै छी। VVI ऑब्जेक्टिव, एकरा स्किप नहि करब। ई 12 पेजके PDF छै, तऽ एहिमे समय तऽ लगबे करत, नीक जकाँ देख लेब। आओर हम अहाँ सबके किछु आओर कहऽ चाहै छी, अहाँ सबके 100 नम्बरके पेपर 1 आओर पेपर 2 अछि, यानी 9th 10th वालाके इएह पेपर छै आओर 11th 12th वालाके इएह पेपर छै। तऽ कहैके अर्थ हमर भेल जे 100 नम्बरके जे छै से क्वेश्चन पूछै छै, 14टा यूनिट छै, 14 से भाग दऽ दियौ तऽ 14 सत्ते 98 भेलै। तऽ देखियौ एतऽ 14 सत्ते 98 एतऽ भऽ गेल 2 आओर एतऽ 2, शेषफल 2 बचलै, समथिंग अहाँके 7। तऽ लगभगमे अहाँके 7 से लऽ के 8टा या 6टा, ओहिसँ एवरेज औसत मानियौ जे 7टा या 6टा लगभगमे एकटा यूनिट से अहाँके क्वेश्चन आयल। तऽ अहाँ सब करू कि जे ज्यादा हार्ड यूनिट छै ओहिपर एखन ध्यान नहि दियौ, जे ज्यादा मतलब इजी बुझा रहल अछि, जेना अहाँके कथा साहित्य भऽ गेल, उपन्यास साहित्य भऽ गेल, नाटक साहित्य भऽ गेल, ओहिके बाद किछु किछु जे छै से आदिकालसँ सम्बन्धित मेन मेन पॉइंट सब जे छै ओहि सब पर अहाँ सब विशेष ध्यान दियौ। कवि लोकनि सबके जन्मतिथि सब, ओकर किछु ओहिसँ रिलेटिव, ओहि यूनिटसँ रिलेटिव ओकर कृति सब से देखियौ, वएहमे से क्वेश्चन रहत, ओहिके अलावा कतहुसँ क्वेश्चन नहि रहत। तऽ याद रखब, जँ अहाँ सब 10टा यूनिटके नीक जकाँ देख लै छियै, यदि 6टा अहाँके क्वेश्चन पूछै छै, ओना अन्दाज रहत कि कोनो यूनिट से 6टा पूछत, 7टा पूछत, 8टा पूछत, मुदा एवरेज राखू 6 से 7 गोके, एवरेज राखू 7 गोके। तऽ मानि लिअ अहाँ सब यदि 8टाके जे छै जे पकड़ रखै छियै, तऽ पहिल पेपर 9th 10th वालाके लेल आओर दोसर पेपर भऽ गेल 11th 12th वालाके, हालाँकि सिलेबस तऽ एके छै। तऽ यानी 100 से जे छै से 8 सत्ते 56, 56 नम्बर अहाँ प्राप्त कऽ लेबै, बुझि गेलियै। 56 नम्बर एहिसँ प्राप्त भऽ गेल। आ 50 नम्बरके जे दोसर पेपर अहाँके कम्पलसरी जे छै ओहिमे जँ अहाँ सबके नीक जकाँ पकड़ होइत तऽ मानि लिअ 20टा जे ओहिमे सँ निकालि लेबै तऽ 56 आ 20 कते भऽ गेल अहाँके, यानी 70 6 76, 76 नम्बर कम नहि भेलै, बहुत भेलै। अहाँ सबके नीक जगह तैयारी करू, 76 प्लस यानी 80 के टारगेट राखू, आबि जायत। अहाँ किछु किछु यूनिट पर ज्यादा पकड़ राखू, कियाकि एखन समय नहि अछि, तऽ मेन मेन एकेटा यूनिट पढ़ू, लेकिन नीक जगह पढ़ू आ ओकरा पकड़ राखू। जते पकड़ रखबै यूनिट पर ओते अहाँके जे छै से बेस मजबूत रहत, बुझि गेलियै। तऽ चलू हम देर नहि करब। तऽ पहिल अहाँके ऑब्जेक्टिव भऽ गेल मैथिली कथा धाराके सम्पादिका के छथि, सम्पादिका के छथि, तऽ श्रीमती कामाख्या देवी। दोसर भऽ गेल मैथिली कथा धारा कतयसँ प्रकाशित भेल अछि, तऽ साहित्य अकादमी दिल्लीसँ, हम पहिने कहि देने रही ई दिल्लीसँ प्रकाशित भेल अछि। आओर ई तेसर भऽ गेल मैथिली कथा धारामे कतेक कथा संकलित अछि, तऽ 15 गो, बुझि गेलियै, जाहिमे 9टा कथा अहाँके पाठ्यक्रममे अछि। 15टा कथा एहि कथा संग्रहमे शीर्षक छै, यानी 15टा शीर्षक छै, कथाके शीर्षक छै, बुझि गेलियै। चारिम भऽ गेल मैथिली कथा धारा पहिल प्रकाशन वर्ष की अछि, तऽ 1982। पाँचम भऽ गेल मैथिली कथा धारासँ कतेक कथा पाठ अहाँके पाठ्यक्रममे अछि, तऽ 9 गोट या 9टा, बुझि गेलियै। एतऽ हमरा मिस्टेक भऽ गेल रहै, एकरा हम टाइपिंग कऽ देलहुँ, ठीक छै। छठा भऽ गेल मैथिली कथा धाराके भूमिका किनकर लिखल अछि, तऽ निर्जा रेणु। सातम भऽ गेल मैथिली कथा धाराक विषय सूचीमे परिशिष्ट, तऽ विषय सूची अर्थात भऽ गेल कथाकारक परिचय। तऽ देखियौ, ई परिशिष्टके मतलब भेलै जे कोनो भी कथाकार या लेखक या कवि जे होइ छथि या कोनो भी लेखक, हुनका जे किछु एहन गप होइ छै, महत्वपूर्ण बात होइ छै, जे यथासम्भव कोनो कारणवशसँ जे छै से ओ पोथीमे नहि दऽ पाबै छै, नहि लिख पाबै छै आओर यथास्थान प्राप्त नहि कऽ पाबै छै, तऽ ओ जे छै से मतलब एहिमे सम्मिलित कयल गेल छै। हुनकर किछु महत्वपूर्ण गपके जे छै से ओहिमे सम्मिलित कयल गेल छै। तऽ ताहि दुआरे ई कथाकारक सबके परिचय छै। तऽ ओ अहाँ सब डीपमे पढ़बै, ताहिके बादे जाके अहाँ सब जानबै। तऽ एखन तऽ ओते अहाँके समय अछि नहि, बुझलियै? बस एते याद राखू कि परिशिष्ट कथाकारक परिचय भऽ गेल, बुझि गेलियै? आठम भऽ गेल, मंगनीक औषधि लाभ नहि करैत छैक, कोन कथाक अछि? तऽ देह, बुझि गेलियै? नवम भऽ गेल, देह कथाके रचनाकार थिक, तऽ गंगेश गुंजन। ओहिके बाद देखियौ, दसम भऽ गेल, गंगेश गुंजनक जन्म कतय भेलनि? तऽ पिलखवार, मधुबनी भऽ गेल। 11म भऽ गेल, गंगेश गुंजनक जन्म कहिया भेलनि? तऽ 15 जुलाई 1942मे। 12म भऽ गेल, गंगेश गुंजनक मूल नाम थिक, तऽ गंगेश्वर झा। हिनकर मेन नाम जे छै, रियल नाम गंगेश्वर झा भऽ गेल, गंगेश्वर झा, मुदा यहाँके गंगेश गुंजनक नामसँ जानल जाइ छै हिनका, ठीक छै? आओर 13 भऽ गेल, गंगेश गुंजनक कृति, तऽ ई अहाँके देखियौ, हम एहि दुआरे एतऽ दऽ देने छी कि मानि लिअ अहाँके एतऽ क्वेश्चन पूछि देत कि गंगेश गुंजनक दोसर कृतिके नाम कहू, कथा संग्रहक नाम कहू। तऽ ई एकटा कथा संग्रह आओर लिखने छी अहाँके। ई कथा संग्रह भऽ गेलै, कथा नहि भऽ गेलै, कथा संग्रह अर्थात पोथी भऽ गेलै। आओर ई जे छै से अहाँके एतऽ आबि जाउ, कतऽ गंगेश गुंजन, हाँ, नौआ देखियौ, देह कथाके रचनाकार थिक, तऽ गंगेश गुंजन। तऽ देह ई अहाँके कथा शीर्षक भऽ गेल, बुझि गेलियै? ई एकटा कथा छै आओर एकर दोसर कथा संग्रह भऽ गेल। एतऽ हम अहाँके कहने रही 13 पर देखियौ, गंगेश गुंजनक कृति यानी कथा संग्रह भऽ गेल। 14 भऽ गेल, देह कथाके शीर्षक के प्रमुख पात्र छथि, तऽ कथाकार स्वयं। शीर्षक के प्रमुख पात्र छथि, तऽ कथाकार स्वयं, अर्थात एहिमे जे मेन रियल अहाँके प्रमुख पात्र जे छै, मेन नायक के रूपमे, ओ कथाकार स्वयं छै। आओर जे मतलब कहैके मतलब भेलै गंगेश गुंजन स्वयं एहिमे जे छै से मौजूद छै, बुझि गेलियै? तऽ हमरा ई ऑब्जेक्टिव देखैके छै कि देह कथाके शीर्षकके प्रमुख पात्र अछि, तऽ कथाकार स्वयं, बुझि गेलियै? एहिमे जे छै से कामाख्या देवी नहि भेलै, कामाख्या देवी तऽ अहाँके सम्पादिका भऽ गेलै। ओहिके बाद एतऽ देखियौ, लाल कार्ड कथाके कथाकार के थिका, तऽ श्री राधा कृष्ण। श्री राधा कृष्ण कोन कथाके पात्र अछि या तऽ नायक अछि? तऽ अहाँके लाल कार्ड। 16 भऽ गेल, श्री राधा कृष्णक जन्म कहिया भेलनि? तऽ 15 अगस्त 1927 ईस्वीमे, बुझि गेलियै अहाँ सब? ओहिके बाद एतऽ 17 देखियौ, श्री राधा कृष्णक जन्म कतय भेल? तऽ बहेरा गाम, दरभंगा जिला भऽ गेल। 18 भऽ गेल, लाल कार्ड कथा मिथिला मिहिर पत्रिकामे कहिया प्रकाशित भेल? तऽ उन्नीस सौ अहाँके उनहत्तर ईस्वी भऽ गेल, यानी 14 सितम्बर 1969 ईस्वी भऽ गेल, बुझि गेलियै अहाँ सब? नौवा देख लियौ, नौवा भऽ गेल, नौवा नहि, 19 भऽ गेल। 19 भऽ गेल अहाँके लाल कार्ड कथाके पात्र अछि। तऽ एहिमे पात्र सब देख लियौ अहाँ सब एक बेर, एकरा एक नजर दौड़ा देब। माधव भऽ गेल, माधव भऽ गेल, जनार्दन ठाकुर भऽ गेल, बी डी ओ भऽ गेल, मैया भऽ गेल, मीनाक्षी भऽ गेल, शोभा भऽ गेल आदि। एहिमे से किनको भी नाम लऽ लेत आ कहत ई कोन कथाके पात्र अछि, तऽ अहाँ सब लाल कार्ड दऽ देबै। 20म देखियौ, पंडित जनार्दन ठाकुरक मृत्यु भूखसँ भेलनि, कोन कथाके अछि? तऽ लाल कार्ड। 21 भऽ गेल कि जेठ बहिन माय भऽ के नहि जन्म लैत छैक, कोन कथा थिक? तऽ ई अहाँके भऽ जायत टूटैत किलक जाँत। 22 भऽ गेल टूटैत किलक जाँतक कथाके कथाकार छथि, तऽ प्रोफेसर मायानंद मिश्र भऽ जायत। 23 भऽ गेल कोमल प्राण कविक रूपमे प्रसिद्ध छथि, तऽ प्रोफेसर मायानंद मिश्र। यानी अहाँके एतऽ भऽ गेल कोमल प्राण किनका कहल जाइ छथि, कोन कविके कहल जाइ छै, तऽ प्रोफेसर मायानंद मिश्रके कहल जाइ छै। बुझि गेलियै। ओहिके बाद एतऽ 24 देखियौ, 24 भऽ गेल प्रोफेसर मायानंद मिश्रक दोसर कथाके नाम अछि या नाम की अछि? तऽ अहाँके ऑब्जेक्टिव पूछि सकै अछि, तऽ एहिमे हम लिख देलहुँ अहाँके जेना हास्य कविता, हास्य कथा। हास्य कथाके मतलब भेल अहाँके हँसीवला जे छै से कहानी सब जे होइ छै, कथा सब होइ छै। मैथिलीमे कहानीके कथा कहल जाइ छै। भांगक लोटा भऽ गेल 1959 ईस्वीमे अहाँके ई प्रकाशित भेल अछि। आओर दोसर भऽ गेल कथा संग्रह आगि मोम पाथर, तऽ ई अहाँके 1960 भऽ गेल। आ चंद्रबिंदु सेहो भऽ गेल 1973मे। जाहिमे से कोनो भी पूछि सकै अछि कि चंद्रबिंदु किनकर कथा अछि। हालाँकि एहिपर कम फोकस राखू, बुझि गेलियै। एहिमे जे छै से हिनकर जे मेन ई कथा छै ने टूटैत किलक जाँत, तऽ एहिपर विशेष अहाँ सब ध्यान दियौ, बुझि गेलियै। एकर डिटेल अहाँ सब जते लऽ सकै छी। आओर एहिसँ रिलेटिव अहाँके एकर कथा सब भऽ गेलै तऽ ओहोके माइंडमे तऽ राखै पड़त, भऽ सकै अछि पूछि लिअ। ओहिके बाद देखियौ एतऽ अहाँके 25 भऽ गेल प्रोफेसर मायानंद मिश्रक जन्म कहिया भेल? तऽ 27 अगस्त 1934 ईस्वीमे। 26 भऽ गेल प्रोफेसर मायानंद मिश्रक जन्म कतय भेलनि? तऽ सहरसा जिलाके बननेरिया गाममे भेल, बुझि गेलियै। ओहिके बाद 27 भऽ गेल प्रोफेसर मायानंदक मिश्रक पहिल कथा संग्रह अछि, तऽ देखियौ भांगक लोटा, भांगक लोटा भऽ गेल। आ भांगक लोटा अहाँके भऽ गेल हास्य कथा। ओहिके बाद एतऽ 28 आबि जाउ, 28 पर आबि गेलहुँ हम। 28 भऽ गेल टूटैत किलक जात कथाके नायिका के थिकी? तऽ शिक्षिका रागिनी। शिक्षिका रागिनी कोन कथाके पात्र अछि? तऽ अहाँके तऽ टूटैत किलक जात भऽ जायत, बुझि गेलियै। 29 भऽ गेल बच्चाके चर्चा कोन कथामे वर्णित अछि? तऽ टूटैत किलक जातमे, बुझि गेलियै। या बच्चाके चर्च कोन कथामे आयल अछि? तऽ टूटैत किलक जात। आबि सकै अछि, पूछि सकै अछि, वी वी आई अछि, सबटा क्वेश्चन वी वी आई अछि। 30 देखियौ टूटैत किलक जात कोन प्रकारक कथा थिक? तऽ मनोविश्लेषणात्मक कथा भऽ गेल अहाँके। 31 भऽ गेल ढेप कथाके कथाकार छथि, तऽ प्रभास कुमार चौधरी भऽ गेल। 32 भऽ गेल अष्टथामा झा आ सुनील चौधरी कोन कथाके पात्र थिक? तऽ ढेप भऽ जायत। 33 भऽ गेल प्रभास कुमार चौधरीके जन्म कहिया भेलनि? तऽ 2 जनवरी 1941 ईस्वीमे भऽ जायत। 34 भऽ गेल प्रभास कुमार चौधरीके जन्म कतऽ भेलनि? तऽ दरभंगा जिलाके पिंडारूच गाममे भऽ गेल। ओहिके बाद एतऽ बुझलियै बहुत पैघ वीडियो भऽ जायत, हम किछु किछु जे छै से अहाँके घुमा फिराके जल्दी हम जे छै से बाजि दै छी। 35 भऽ गेल प्रभास कुमार चौधरीके कोनो दोसर कथा संग्रहक नाम अछि? तऽ देखियौ एकर भऽ गेल अहाँके नव घर उठे पुरान घर खसे। ओहिके बाद दोसर कथा एकटा आओर भऽ गेल प्रभासक कथा, कथा प्रभास दिदबल। तऽ एहिमे से अहाँ जे छै से मानि लिअ पूछि लेत, दोसर कथाके नाम पूछि लेत, तऽ अहाँ सब एहिमे से लिख लिखबै तऽ नहिए, ओहिमे ऑब्जेक्टिव देने रहत, बुझलियै? तऽ ऑब्जेक्टिवमे एहिमे से किनको कोनो भी नाम देने रहत ने, तऽ ऑप्शनमे देने रहत, तऽ ध्यान राखब, बुझलियै? एतेक कथा छै अहाँ सबके। पूछत एनाके कि एहिमे से प्रभास कुमार चौधरीके कथा कोन अछि, एनाके अहाँ सबके क्वेश्चन रहत, बुझि गेलियै? या नहि अछि सेहो रहत, अछि सेहो रहत, नहि अछि सेहो रहत। तऽ याद रखबै तखने ने, ध्यान रहत तखने ने अहाँ सब लगेबै, सही जवाबके उत्तर देबै अहाँ सब। तऽ देखियौ, 36 भऽ गेल, प्रभास कुमार चौधरीके पहिल प्रकाशित कथा संग्रह अछि। तऽ ई पहिल प्रकाशित कथा संग्रह पूछि रहल छी, बुझि गेलियै? कथा नहि, कथा संग्रह भऽ गेल, पोथी भऽ गेल, बुझि गेलियै? तऽ नव घर उठे पुरान घर खसे। ओहिके बाद एतऽ 37 भऽ गेल, प्रभास कुमार चौधरी के कोन पोथी पर वैदेही पुरस्कार भेटल या भेटलनि? तऽ राजा पोखरिमे कतेक मछली। ओहिके बाद 38 देखियौ, एतऽ 38 भऽ गेल, ढेप कथा के पात्र सभक नाम। तऽ ई पात्र सब नाम याद रखब, एहिमे से किनको भी, सुनील चौधरी भऽ गेल, चंदन भऽ गेल, विकास भऽ गेल, अश्वत्थामा भऽ गेल, झा भऽ गेल, अश्वत्थामा झा भऽ गेल। ओहिके बाद 39 देखियौ, एक खेरा तीन फाँक के कथाकार थिका? तऽ रामदेव झा, डॉक्टर रामदेव झा भऽ गेल, बुझि गेलियै? ओहिके बाद देखियौ, हमरा प्रत्येक कथा जतेक कथा देने छै ओकर कवि मतलब कथाकार सबके बारेमे जे छै से डिटेल हमरा रखबाक छै। 40 भऽ गेल, रामदेव झाके दोसर कथा संग्रहक नाम थिक? तऽ एक खेरा तीन फाँक भऽ गेल, 1965मे अहाँके प्रकाशित भेल छै। आ मन्नूक संतान 1966 भऽ गेल, मन्नूक संतान। 41 भऽ गेल, डॉक्टर रामदेव झाके जन्म कहिया भेलनि? तऽ 3 मई 1936 ईस्वी। 42 भऽ गेल, रामदेव झाके जन्म स्थान कतऽ अछि? तऽ कबिलपुर, लहेरियासराय, दरभंगा भऽ गेल। 43 भऽ गेल, एक खीरा तीन फाँक कथा संग्रहमे कतेक कथा सम्मिलित अछि? तऽ उत्तर भऽ जायत अहाँके 8 गोट कथा। किया कि देखियौ, अहाँ सब एतऽ कन्फ्यूज नहि हैब कि सर एतऽ तऽ एक खीरा तीन फाँक तऽ कथा भऽ गेल। जी, ई कथा शीर्षक सेहो भऽ गेल आओर कथा संग्रह सेहो अछि, एहिमे 8टा कथा अछि, बुझि गेलियै? एतऽ देखियौ, एतऽ आउ, एतऽ देखियौ 40वां देखियौ, रामदेव झाके दोसर कथा संग्रहक नाम अछि। तऽ देखियौ, एक खीरा तीन फाँक भऽ गेल, ई 1965मे प्रकाशित भेल अछि। तऽ एक खीरा तीन फाँक पोथीके नाम भऽ गेल, एहिमे एकटा शीर्षकके रूपमे सेहो छै अहाँके एक खीरा, इएह नाम पर जे छै से एहि पोथीके नाम राखल गेल छै, एक खीरा तीन। ओहिमे औरो कथा सब हेतै, बुझि गेलियै? तऽ तैँ लऽ कऽ एतऽ कन्फ्यूज नहि होइ कि एक खीरा तीन फाँक तऽ अहाँके कथो भऽ गेलै आओर प्लस जे छै से कथा शीर्षक सेहो भऽ गेलै, कथा संग्रह सेहो भऽ गेलै। तऽ ओहिमे जे छै से 8टा कथा छै, बुझि गेलियै अहाँ सब गपके? 44 भऽ गेल, एक खीरा तीन फाँक के कथा नायक आ नायिकाके नाम अछि? तऽ फेकू आ सुरजी। आओर एनाहितो अहाँके क्वेश्चन बनि जायत, फेकू आ सुरजी कोन कथामे चर्चित भेल अछि या आयल अछि? तऽ एक खीरा तीन फाँक। 45 भऽ गेल, एक पीढ़ीके अंतर कथाके कथाकार थिक? तऽ प्रोफेसर राजमोहन झा। ओहिके बाद 46 भऽ गेल, 46 भेल, प्रोफेसर राजमोहन झा कोन प्रकारक कथाकार छथि? तऽ विशुद्ध कथाकार, बुझि गेलियै? इहो अहाँके VVI अछि, बहुत विशुद्ध कथाकार अछि। 47 भऽ गेल, प्रोफेसर राजमोहन झाके दोसर कोनो आर कथाके नाम अछि? तऽ एक आदि एक अंत 1965 भऽ गेल, झूठ साँच 1972 आओर एकटा तेसर 1974 भऽ गेल। हम प्रकाशित ईयर सेहो दऽ देने छी, अहाँ सब नीक जकाँ देख लियौ। 48 भऽ गेल, प्रोफेसर राजमोहन झाके जन्म कहिया भेलनि? तऽ 27 अगस्त 1934 भऽ गेल, बुझि गेलियै अहाँ सब? ओहिके बाद एतऽ देखियौ 39, 49 देखियौ, 49 भऽ गेल एतऽ 49, प्रोफेसर राजमोहन झाके पिताके नाम की अछि? तऽ प्रोफेसर हरिमोहन झा भऽ गेल। हरिमोहन झा हिनकर पिता भऽ गेलै, जे कन्यादान आ द्विरागमनके जे छै से रचयिता भेलै। हुनको बारेमे हम चर्च करब आगू जाके जे छै से हरिमोहन झाके बारेमे। आओर जीवन यात्रा जे छै से एकर आत्मकथा भऽ गेल आओर एहिके बारेमे देने छी। जीवन यात्रा अहाँके आत्मकथाके बारेमे देने छी, हम चर्च करब ओहो टॉपिक अहाँके हम लाबि देब। आओर हरिमोहन झाके जे छै से पिता भऽ गेल, यानि राजमोहन झाके पितामह भऽ गेल पंडित जनार्दन झा जनसीदन। बुझि गेलियै? तऽ ओहिके बाद एतऽ देखियौ 50, देखियौ 50 भऽ गेल। एक पीढ़ीके अन्तर कोन प्रकारक कथा अछि? तऽ जनरेशन गैपक, जनरेशन गैपक कथा कोन अछि? तऽ एक पीढ़ीके अन्तर। बुझि गेलियै? फसरीके दू छोर कथाके कथाकार छथि तऽ डॉक्टर शेफालिका वर्मा, शेफालिका वर्मा। बुझि गेलियै? ओहिके बाद एतऽ 52 देखियौ, डॉक्टर शेफालिका वर्माके जन्म कहिया भेलनि? तऽ भेलनि तऽ 9 अगस्त 1944 भऽ जायत। ओहिके बाद एतऽ अहाँ सब आबि जाउ 53 देखियौ, 53 भऽ गेल। डॉक्टर शेफालिकाके जन्म कतय भेलनि? तऽ सहरसा। 54 भऽ जायत। एतऽ देखियौ 54 भऽ जायत, हमरा कनि मिस्टेक भऽ गेल अछि लिखैमे, बुझि गेलियै अहाँ सब? एतऽ 54 भऽ जायत, 53 के 55 बना देब अहाँ सब। बुझि गेलियै? तऽ 54 भऽ गेल अहाँके। डॉक्टर शेफालिका वर्माके पहिल कथाके नाम भेल तऽ झहरैत नोर बिजुकैत ठोर। तऽ 1965 मे ई अहाँके प्रकाशित भेल अछि। पहिल कथा भऽ गेल झहरैत नोर बिजुकैत ठोर, तऽ ठोर। बुझि गेलियै अहाँ सब? ओहिके बाद एतऽ देखियौ, एकरा हम तऽ 54 कहने रही आओर ई अहाँके 55 भऽ जेतै। फसरीके दू छोर कोन पत्रिकाके, फसरीके दू छोर कोन पत्रिका आ कहिया प्रकाशित भेल? यानी कोन पत्रिकामे, कोन पत्रिकामे आ कहिया प्रकाशित भेल? तऽ ई भऽ जायत अहाँके मिथिला मिहिर पत्रिकामे आ 18 सितम्बर 1977 मे। बुझि गेलियै? मिथिला पत्रिकामे ई प्रकाशित भेल रहै आओर कहिया? तऽ 18 सितम्बर 1977 ईस्वीमे। बुझि गेलियै? ओहिके बाद एतऽ अहाँके जे छै से 54 के अहाँ सब 55 समझू। बुझि गेलियै? डॉक्टर शेफालिका वर्माके दोसर कथा कहू या की अछि या की भेलै? तऽ एतऽ देखियौ झहरैत नोर बिजुकैत ठोर 1965 मे। दोसर भऽ गेल समृति रेखा, तऽ 1978 मे भऽ जायत अहाँके। ओहिके बाद अहाँके 55 भऽ गेल। फसरीके दू छोर कोन प्रकारक कथा थिक? तऽ प्रतीकात्मक कथा भऽ जायत। बुझि गेलियै? ओहिके बाद एतऽ जे छै से 57 देखियौ, हम तऽ पहिने कहि देने रही अहाँके, एकटा मिस्टेक भऽ गेल रही, अहाँके 56 के जगह पर 57। प्रेमी प्रेमिका के संवाद कोन कथामे वर्णित अछि? तऽ फसरीके दू छोर भऽ जायत। बुझि गेलियै? 57 भऽ जायत, 58 भऽ जायत। फसरीके दू छोरमे प्रेमी आ प्रेमिकाके नाम की छनि? तऽ प्रेमी भऽ गेल सौम्यक आ प्रेमिका भऽ गेल शैली। बुझि गेलियै? हिनके दुनूके संवाद छै एहिमे। 59 भऽ गेल। कंचनिया कथाके कथाकार छथि तऽ ललित या ललितेश मिश्र भऽ जायत। बुझि गेलियै अहाँ सब? ललितेश मिश्र, मिश्र मिश्र सेहो भऽ जायत, मिश्र लगा देब। 60 भऽ गेल। ललित जी के कतेक कथा प्रकाशित अछि? तऽ 40 टा। ई 40 टा कथा शीर्षक भऽ गेल। बुझि गेलियै? ओहिके बाद 60 देखियौ, ललित जी के कथा संग्रहक नाम थिक। तऽ मात्र एकेटा कथा एकर अहाँके छथि, हिनकर कथा छथि प्रतिनिधि, जाहिमे जे छै से 11 टा कथा संग्रहित अछि। इएह 40 टा मे से 11 टा कथा एहिमे संग्रहित अछि। और एतऽ अहाँके जे छै से 62 भऽ जायत। प्रतिनिधिमे कतेक कथा संग्रहित अछि? तऽ 11 गोट या 11 टा। बुझि गेलियै अहाँ सब? ओहिके बाद 61 देखियौ, एतऽ 61 हम ओतऽ मिस्टेक बहुत भऽ गेल छै, सीरियल नंबर अहाँके मिस्टेक भऽ गेल। 61 के बाद 62 हेतै, हम ध्यान नहि देलियै। आ ओ सब कॉमन छै, ओहि सब पर ध्यान नहि देबै अहाँ सब, ई सब कॉमन छै। 62 भऽ जायत अहाँके। ललित जी के पहिल कथाके नाम अछि तऽ कबूला। बुझि गेलियै? कबूला ई अहाँके कथा शीर्षक भऽ गेल, कबूला। बुझि गेलियै? आओर 61 भऽ गेल, ललित जी के कोन कथासँ प्रसिद्ध भेलनि? कोन कथासँ प्रसिद्ध भेलै? तऽ रमजानी। रमजानी, रमजानी देखियौ, ई 40टा कथा जे लिखने रहै, जाहिमे से पहिल कथा जे ई लिखने रहनि अहाँके कबूला, आ रमजानी से ई प्रसिद्ध भेलै। ओहिके बाद एतऽ आबि जाउ 62, यानी 63 समझियौ या 64 समझियौ, जे समझियौ एकरा सब। बुझि गेलियै? ई सीरियल नंबर पर अहाँ सब ध्यान नहि दियौ, क्वेश्चन पर दियौ ध्यान। प्रोफेसर मायानंद मिश्रक अनुसार ललित जी के मूल मंत्र की छलै? तऽ ओ अहाँके प्रोफेसर मायानंदक मिश्रक अनुसार ललित जी के कथाके मूल मंत्र छलै मार्क्स। यानी एतऽ देखियौ, ललितक कथाके मूल मंत्र छलै मार्क्स। बुझि गेलियै? ओहिके बाद एतऽ अहाँके जे छै से 64 65 लगभगमे भऽ जेतै, 65। कंचनिया कथाके नायिका थी तऽ कंचनिया अर्थात कंचनिया, कंचन अर्थात कंचनिया। बुझि गेलियै? अगिला क्वेश्चन भऽ गेल, ललित जी कोन विचारधाराके छलाह? तऽ मार्क्स आ फ्राइडक विचारधाराके। ओहिके बाद एतऽ अगिला क्वेश्चन देखियौ, मोर कथाके लेखक छथि तऽ प्रोफेसर हंसराज भऽ गेल। ठीक छै? और कथाकार कहियौ, ठीक छै। एकरा जे छै से अगिला क्वेश्चन देखियौ, प्रोफेसर हंसराजक जन्म कहिया भेलनि? तऽ 28 अक्टूबर 1938 ईस्वी। अगिला क्वेश्चन एतऽ भऽ गेल, हम 67 एकरा कहब, हमरा कनि बाजैमे एतऽ प्रॉब्लम भऽ जायत। एतऽ 67 देखियौ, प्रोफेसर हंसराजक जन्म कतऽ भेलनि? तऽ दरभंगाके जिलाक उजान गाममे। अगिला क्वेश्चन भऽ गेल, प्रोफेसर हंसराजक मूल नाम थिक की थिक? तऽ मंत्रनाथ झा। बुझि गेलियै? ओहिके बाद एतऽ अगिला क्वेश्चन अहाँ सब देख लियौ। एतऽ 69 अहाँके भऽ गेल, प्रोफेसर हंसराजक कथा संग्रहक नाम अछि तऽ सतजा 1971 और जे कीने से 1972 भऽ जायत। 70 भऽ गेल, हंसराज मूल रूपसँ की अछि? तऽ कवि। ओहिके बाद 71 भऽ गेल, मोर कथाके नायक के थिका? तऽ सुरेश रिक्शावाला। बुझि गेलियै अहाँ सब? ओहिके बाद 72 भऽ गेल, मोर कोन प्रकारक कथा थिक? तऽ मनोविश्लेषणात्मक। तऽ एहिमे दूटा अहाँके कथा छै, मनोविश्लेषणात्मक जे छै से दूटा कथा छै, अहाँ सब देख लेबै। बुझलियै? और आजुक वीडियो समाप्त भेल। हम बहुत जल्द अगला वीडियो अपलोड कऽ दै छी। आ हम लाइव नहि आबि पौलहुँ, किछु हमरा लग जे छै से साधन उपलब्ध नहि भऽ पाओल, ताहि लऽ कऽ हम लाइव नहि आबि पौलहुँ। धन्यवाद। ताहि लऽ कऽ हम जे छै से रिकॉर्ड कऽ के वीडियोके अपलोड कऽ देलहुँ। हम प्रयास कऽ रहल छी लगभगमे यूनिट सब अपलोड कऽ देब। धन्यवाद।